नमस्कार मिथिला। काल्हि 4 अप्रैल 2024 अपना मिथिलाके लेल एकटा अभिनव दिन छल। काल्हि खन जनता दल यूनाइटेडके नेता श्री संजय झा जी नई दिल्लीमे नवका संसद संसद भवनमे जे छै से माननीय उपराष्ट्रपति आ राज्यसभा सभापति श्री जगदीप धनखड़ जीके समक्ष अपना मातृभाषा मैथिलीमे शपथ लेलखिन। ई एकटा बड़ा विशिष्ट बात छलै। सुनिकऽ देखिकऽ बहुत नीक लागल जे एकटा मैथिली पुत्रके जे हेबाक चाही से केलखिन हेँ। एहिके लेल हुनका हम समस्त मिथिलाञ्चलवासी साधुवाद दै छियनि। हम संजय कुमार झा, जे राज्यसभाक सदस्य निर्वाचित भेलहुँ अछि, ईश्वरक शपथ लैत छी जे हम विधि द्वारा स्थापित भारतक संविधानक प्रति एकान्त श्रद्धा ओ निष्ठा राखब। हम भारतक प्रभुता ओ अखंडताक अक्षुण्ण राखब और जाहि पदक हम ग्रहण करयवला छी तकर कर्तव्यक श्रद्धापूर्वक निर्वहन करब। श्री संजय झा जी कोनो परिचयके मोहताज नहि छथि। एहिसँ पहिले बिहार सरकारमे श्री संजय झा जी जल संसाधन मंत्रालयमे छलखिन। जल संसाधन मंत्रालयमे हुनकर कयल काज सब बढ़िआँसँ सभगोटा हमसभ देखै छी। मिथिलाके विकासमे ओ हुनकर बहुत पैघ योगदान रहलनि। ई योगदानके हमसभ नहि बिसरि सकै छियै। मिथिलाके विकासके तरफ लऽ जाइमे हिनकर जे योगदान भेलनि हेँ ई एकटा कहि सकै छियै जे एकरा मिथिलाके विकास मॉडलमे आनैमे हिनके हाथ छनि। इएह मिथिलाके विकासके तरफ लऽ अनलखिन हेँ। कए गोट चित्र अपना सबके समक्ष अछि। मिथिला हाट लऽ लिअ, कमला बलान बान्हके नवीनीकरण लऽ लिअ, तकर बाद स्टेट हाईवे छै, तकर बाद आओर बहुत सारा पुल तुल सबके व्यवस्था छै, सिमरिया घाटके निर्माण, यानी जल संसाधन मंत्रालयमे रहिकऽ जतेक काज ई केलखिन हँ एकटा मीलके पत्थर कहि सकै छियै एकरा। वास्तवमे बिहार विकाससँ वञ्चित छल, परञ्च ई मंत्रालय जल संसाधन मंत्रालयमे जे काज सब भेलै हँ सभगोटा देखै छियै। बिहारमे सड़कके दुर्दशा छलै, परञ्च आब से हाल नहि छै। आब जे छै से सड़क रोड, तकर बाद बाढ़िके समस्या जे छलै, बाढ़िके बाढ़िसँ जे छै से एम्हुरका मिथिलाके बहुत पैघ परिक्षेत्र जे छलै से बाढ़िके कारण बहुत पिछड़ि गेल छलै। ओहि क्षेत्र सबके आगू अनैमे श्रीमान संजय झा जीके बहुत पैघ योगदान छनि आ हमसब इएह उम्मीद करै छी जे आब ओ राज्यसभामे गेला हँ, दिल्लीमे छथि, नवका संसद भवनमे बैसता तऽ हमरा सबके मिथिलाके लेल, मिथिलाके विकासके लेल, अपना मातृभाषाके लेल जे उद्गार काल्हि ओ देखेलखिन इएह उद्गार हिनका मोनमे सबदिना बनल रहनि आ हमरा सब जे छै से हिनकर जे काज छै एहि सब काजसँ हम अहाँ सबगोटा लाभान्वित होइ। परिकल्पना छनि जे हमरा मिथिलाञ्चलके बहुत सारा छात्र लोकनि जे I T सेक्टरमे बेंगलौरमे रहिकऽ, सिलिकन वैलीमे बेंगलौरमे रहिकऽ जे छै से परचम लहरा रहल यऽ, तऽ हमर ओ छात्र सब किया जायत बिहारसँ बाहर? हमर छात्र सब जे छै से बिहारेमे रोजगारके सृजन हम करब आ हमर छात्र लोकनि जे बेंगलौरके सिलिकन वैली बनेने छथि, बढ़िआँ बनेने छथि, ओ मिथिलाके बढ़िआँ बनेता, मिथिलाके सिलिकन वैलीके रूपमे जे छै से विकसित करता। किएक तऽ सभगोटा जनै छी अपना मिथिलाञ्चलमे प्रतिभाके कमी नहि छै। अगर सही मार्गदर्शन भेटतै तऽ प्रतिभावान अपना मिथिलामे बहुत लोक छथि, बहुत विद्यार्थी एहन छथि, बच्चा सब एहन छथि, अगर हुनका सबके अवसर भेटनि तऽ ओ बहुत विशेश्वरैया एहिठमा पैदा भऽ सक होइ छथिन। तऽ जरूरत छै एहिठमा अवसर प्रदान करबाक, जेकि श्रीमान संजय झाजीमे हमसभ देखै छी जे हिनकर जे छै से महत्वाकांक्षा, हिनकर जे इच्छा छनि, ई अपना मातृभूमिके प्रति पूर्णतः ई समर्पित छथि आ हिनकर इच्छा छनि जे हमरा मातृभूमिके, हमरा मिथिलाञ्चलके सम्पूर्ण विकास हुए। अन्तमे एके गो बात कहब जे मैथिली भाषी होइत मैथिलीके सम्मानक लेल ई जे भी केलखिन हेँ, ई एकटा सराहनीय बात छै। काल्हिखना ई 4 अप्रिल 2024 एकटा ऐतिहासिक क्षण छलै, जखन नवका संसद भवन नई दिल्लीमे श्रीमान जगदीप धनखड़ जीके समक्ष ई अपना मातृभाषामे शपथ लेलखिन। हमरा सबके सीना जे छै से चौड़ा भऽ गेल। हमसब बहुत अपना आपके गर्व महसूस केलहुँ जे नहि, हमरा मिथिलाके पुत्र हमरा मैथिलीके लेल, अपना मातृभाषाके लेल कृत संकल्पित छथि आ रहता। अन्तमे हुनका हम अपना चैनलके माध्यमसँ, अपना सम्पूर्ण सब्सक्राइबरके माध्यमसँ साधुवाद दै छियनि, हृदयसँ आभार व्यक्त करै छियनि जे अहिना मातृभाषाके अनुराग हिनका मनमे बनल रहनि से आकांक्षा। जय मिथिला, जय मैथिली।